मेला में मेला से मेला से लऽ कऽ जे एली कनिया, हाय ओकरा बना लेब हम अपन दिल के दुल्हनिया। आ पापा पापा, अरे चलू ने ये हमरा कनि घर, अभी तऽ मेले देखलिएगा, अब देखिए हमर घर केहन कते छियै। दूर है घर यौ? ए देखी तीन कोनिया चारे मोड़ पर। गई में आ गई में रे नतिया के पोता, पोता के नतिया घर कते दूर हौ? ओ करिया भैया शादी कर हम जाइ छै काका से कहै ले। रमेश जी, अ देख देखी, है, एना नहीं करिए। नाम जाइ छी। रे बाप रे बाप, यौ एना नहीं करिए, देखी देखी अभी तो हम जाइते छी, बीचे में हाथ टांग डाल देबै यौ। चलो चलो, बाजू में छै, कहीं दूर नहीं छै ये, चलो ना। नतिया के पोता, पोता के नतिया घर कते दूर हौ? हे, देखी के डाल गई मैं, हे पासे में घर छी, कहीं गई में दूर। आ गई में। आ, की भेल? हाँ, पैर दुखाय लागल, गोदी के लेने चलू। आगे मोरे रानी गई, के तोरा लिए हम जाने दऽ देबो गई, आगे गो गई, अब, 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 बाप रे बाप, बहिनी छोट के बोलन छी गई तू। अब, बाप रे बाप, चल चल गे, अब सर पे पड़लो टोकरी तो उठावे लगलियो झोपड़ी के मैया। चल चल बच्चू चल। गिराइयो देता। अरे नहीं, हम नहीं गिराब आगे, जाने मन जाने जिगर, अहाँ के छोड़ के कहीं नहीं जाब हम। गई में आ गई में। अरे बाप रे बाप, की भेल ये? अरे डर हो या गिर पड़ब यौ। ए, तो उतरू तो अभिये तो चलब नहीं सही से तो केना चलतै? तंग मुँह। बाप हाँ, रे, यौ, ओते आगे दूर से आयल ये चलिए तऽ पैर हम दुखाय नहीं छलै। आगे माय छियै, माय के देखते ही पैर छू लेब, आ झगड़ा झगड़ी नहीं करे के। आ, यहाँ के my हो है ये? मैं अहाँ के नहीं करे छलियै, my हमर। अहाँ तऽ कहै छलियै हमर my मरि गेल है। दूर तोरी के उस सपना में हम देख रहे से कई बात नहीं कर रहे अहाँ के हम। हाँ। रियली थोड़े कर रहे अहाँ के हम। आ बाप अहाँ के जिंदे हैं? बाप के तो भले 4 दिन पहले सरार। अच्छा। अब, आई, आई मालूम है? की? पितर पाक छलिए, यहाँ तो पितर पाको नहीं भेलिए, आ गेलिए मेला घुमा तऽ हमरा पटाइ लेलिए। दूर भाई, ये तऽ हमर बाप मरे तऽ की भेलै, एक बाप के जगह पे एक बाप और पैदा भऽ गेलै, ओ चुसना काका। हाँ, ये चुसना काका अहाँके काका है, चुसना। एहन काका छियै कि जगह पर नहीं टाका। ले बेटा जा खेल मेला घूमे खातिर। बाप चल, रे। चल, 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 आराम चल, धीरे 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 यहाँ के पैर धीरे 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 धीरे। तऽ पकड़ि कऽ लऽ चलब ए, नौरिया कऽ। ए, रुकू ने, हे, चलू ने, एना सम्हाल कऽ। बाप रे बाप रे बाप, बाप। My छियै, my, my के गोर लागि गेलै प्रेम से। गोर लागि गेलै? गोर लागि। हे जो हमरा नहि गोर लागि। गछरी कहाँ ने गेला मेला देखे रे, तोर हम कहलियो मेला देखे की कहलियो छौरी के लऽ के आबे, नहि जा देबो घर में। जा। जा। हे बेचारी मजबूर छै। मजबूर छलै तऽ तो मेला देखे गेलै तऽ छौरी के सुतिया लऽ के एलै। देखी तऽ अब उ हमरा अपन दुख सुख के बात बोलऽ लगलै, my अहाँ नहि बुझबै दिल के बात, ई अपन दुख सुख के बात कहऽ लगलै, हमरा कोई आगे पीछे नहीं है, ताहि दुआरे हम तऽ कहल छली कि मायके तऽ गोर लागि लेलियै, कनि मायके मना लियै, तऽ कहलियै तऽ सुनू ने कनि समझा दियौ ने, की करबै बियाह कऽ लेलियै, आब आइए गेलै घरमे कनिया तऽ भगा देबै? आँय मानि कऽ जाउ कमसँ कम, एना केना कहै छियै गोर है। देखियौ तऽ बौआ। रे, मेला ओ चुसने देखे। कता हो? रे करिया, हमरा गोर तोर नहीं लाग। गोर लागे छै। तो हमरा हट कर, हट कर। ई छोरी के हो? कतऽ से लौले है? आँ? देखियो तो, रौ भाई। आई देखी, दी, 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 दी। तोरी भगा के। रे। ये, तोरी भगा के। अरे, कोन लड़की के उठा के लैली? सबके हाथ गोर तो। आँय? देखी तो हमर प्यारा घींचे लगलो। स्कूल के बच्ची है, पढ़ाई करे छलै बेचारी। है। शिक्षिते नहि ज्ञान भेलै एकरा, है, की करबै? तू कतऽ गेल छली मेला न? तऽ मेला से इएह लऽ के एली। मजबूर है, कोई सहारा नहीं है। है, मजबूर तजबूर नहि बुझै छियौ। यौ। देखिए, देखिए, दे, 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 दे। गोर दाबे अहाँ। आ, गोर दाबे, है। हाँ। दबा ले। जाउ, अहाँ हुनका गोर दाबे, हुनका गोर दाबे। सुन, सुन, हमरा गोर नहि लाग। कतऽ के सब उठा के लऽ एलै, आ, गोर लाग तऽ मनाबै छै। नहीं, नहीं, हम नहीं रह देबै एहि घर। देखियौ, अहाँ करियौ फैसला, हैया हम जाइ नहीं, हम छी। रह देब, हमरा गोर नहीं हाथ टूटल। देखिए, देखिए। हमरा मनाबै के कोशिश नहीं कर, हम अपने नहीं हाथ टूटल, ई तोड़ दे फटी गुटी। आइ देख, आइ देखी, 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 देखी। छोड़, छोड़, आइ छोड़, जा, जा, जा। फटी गुटी हम नहीं तोड़। तू जे उठा के लऽ एलियै, हम मुँह बेने छलियै एते बड़का। एक बेर 2 लाख 3 लाख रुपया। आँय? ओ टिटी डाला होते, ओ। देखी बिटुआ काटे हो तोहर कनिया। ओ टिटी डाला हम होते। कहै छलियै कि मोटरसाइकिल हेतौ, 4 चक्का गाड़ी हेतौ, एते रुपया हेतौ। ओ टाटा। उठ, उठ। तू तऽ छी है ने लऽ जाओ लऽ जाओ केहन लऽ जाओ, बहिन के कहीं ओ का कहले गोद दाबे टीटी हल्ला होइ छै है है तू चुप तू चुप गोद दाबे छी गोद ए तू हमरा गोर लागै छै तू तऽ हमरा एना के एना के बिठुआ काटै छै हां बौआ ये देखियो केने में आयल या ओनिये में चल नहीं चाहे यहाँ घर में जो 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 झगड़ा लगबै है देखी तऽ की रह देबै नहीं नहीं रह देबै नहीं रह देतौ ये सुनो हम हमरा कुछ नहीं कर चाचा अरे बबुआ हमर सुनो दिल के बात आइ काल्हि दान दहेज कानून के परहेज अहाँ कोन दान दहेज उएह के कऽ लेले है तू दान दहेज के परहेज मालूम है आँय? अहाँ कोई बेटी के जन्मावे एते है रुपया खर्चा के लियो हम मैट्रिक के छोड़ के हम पहला में नाम लिखा देलियो अगर अहाँ से लोग आँय? सोचत ना चाचा बुझियो सुनो, चाचा, पहला से एक मिनट, पास केलक हमर बेटा आई आ कतऽ कहाँ मेला से उठा के लऽ आयल लड़की के सुनू पहली बात अगर हर हाँ, कहू ना हर कोई एक मिनट हर कोई बेटा वाला यही सोचते ओ, टीटी कि हल्ला हम होइ बेटा छै। के पढ़ेली लिखेली अच्छा एजुकेट ए, कथी के हल्ला हेतै? कतऽ कहाँ से उठा के छोड़ के लऽ एलौ? अबे देखी ना हर कोई यह सोचते हैं कि हम बेटा बेटी के पढ़ा लेली और और बियाह। अपन अपन बेटी बेटा के बियाह करब और अच्छा खासा दहेज लेब तो दुनिया में कोई भी बेटी के नहीं पाल पड़ते बेटी एक लक्ष्मी धन हुई क्या यहाँ सब बात बुझे छिए एक गरीब बेसहारा के हम अपने लिएगा जबकि एकर पास कोई नहीं आगे पीछे जेना हमर बाप मरि गेल ग तेना हम बपटुअर भऽ गेल छी को नहीं है हकन लोर है आँख से लोर चुए है की तऽ लऽ जइयौ अहाँ अपना घर हम अपना घर लाए केला माय के माय के हाँ, अपना लऽ जाओ। माय के हमरा पर नहीं रहो देबै माय के हमरा पर डरे बौआ रे नहीं रहो देतो एकर पंचायती हम नहीं करबो हमरो मार लागि जायत हमरा भाई देख लेबही तू ना कान कटा देलही घर के घिना देलही आ हमरो घिनेबे हमरा काते काते निकल दे हमर नामे हो ए! बेटा ना कतऽ हम बैठियो भैया यहाँ तो कम- दिन रात चॉकलेट चूसते चूसते तऽ अहाँ बौआ बनि गेली अब एहन बौआ बनि गेल आब धौआ मारऽ लगली हाँ रे बौआ रे धौए पर तऽ दुनिया है धौआ हो तऽ न कोई आ धौआ हो तऽ सब हो तऽ हमर नाम वही दुआरे राखि देलकै चूसना तऽ चॉकलेट चूसते चूसते बौआ बनि गेली धौआ धौआ करै छी तू अहाँ फरिया अपना घर में नहि ए, चाचा अहाँ अपना छी- माय से फरिया। देखियौ अहाँ बाप बाप दाखिल छी हाँ। उम्रदार छी हाँ। कम से कम अपना तऽ कम से कम समझा देबै कहै के मतलब हमर की माय के करबै काकी कहियो तऽ कहलियै नहि रहऽ देबै ई तऽ गेल मेला देखै लए दान दहेज बियाह कऽ के आइले फँसि गेली चक्कर में बेकारे एली हम एकरा घर अहाँ किया लऽ कऽ एलियै अरे हम हल्ला सुनलियै तऽ आबि गेलियै बियाह कऽ के आबि मोटरसाइकिल गेलै दितै सोना दितै बौआ। मंगनी में उठा कऽ लऽ एलै हन कहाँ कतऽ के छौड़ी के माय बाप है पूछी तो नहि छै बेचारा तबे तऽ ओकरा हम अपना लेलियै ग अपन कोइ दुख नहि तबे- है। नहि माय ताहि बाप दुआरे मरि ना। गेल छै। हे स्टेशन पर बड़ बढ़िया है कुर्सी लागल ओहि हाँ वही पर बैठा दिहक हाँ आ मोबाइल से शूटिंग लिहऽ एना कऽ हाँ फिल्म बनेबै हाँ तऽ आओर कोनो रास्ता नहि हत तोरा बाय फिल्म आब में तेहन दुनिया छै नहि तऽ मायके पैर मोबाइल पकड़ पर देखे मायके हमरा बुते नहि हेतौ। एना नहि होतै यहाँ हाँ केना हेतै घर में नहीं रह देतै केना केना बाप रे दुनू के घर के मार के निकाल दे घर में हमरा नहीं रह देत हैं रहऽ देबै कथी बुझल है देखल आदमी कहाँ गाय एते बड़का बदमाश लड़की के उठा के लऽ गेल। आइयो मार कता ता बैठू पहिले अये जानू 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 हमर उम्रदार आदमी छी लिहाजा कर इज्जत बौआ हाँ। हमर घर में लड़का कोन नहीं हेतै बच्चा हमरो पुतहुआ गेल है को कहलकै कनि बाबू खेलेबै हम भीड़ देख के चलि एली अहाँ दुनू गोरा फरियाउ बाबू तोहे दूध पियाबै छियै जा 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 चूसना लेने छियै नहि बुझाओ दूध पियाबै छियै चूसना लेने छियै नहि 2 लीटर के दूध लै छियै बाप रे बाप भोर साँझ पियाबै छै की कहू बैठोस ना ई जे कहै छथिन एतऽ नहि रहै देबै हम समझ गेले दुनू के हम दुनू के पहचान लिए सब के सब पैसा पहचाने वाला है बौआ कोई कोई प्रेम प्यार बौआ, नहीं सुन ना। पहचाने वाला है हम नहीं रहेगा ई घर के अंदर में ए बड़ कोन है राखि चल लियौ आज नहीं चल झोला धर कर ले चल घर चल नहीं रहे भाग भाई चल हाँ, भाग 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 पता नहि कोन बजर खसुआ के घर में बियाह कऽ लेली जकर मायो बाप नहि रहे दै बाप तऽ पेड़ फुटा मरिए गेल पितियो नहि रहे दै कसूर हमर नहीं अहाँ के नहीं कसूर तऽ किस्मत के छियै मगर हर माता बहन से यही गुजारिश करै छी कि जेना हम बियाह के दुनू कोई मिल कऽ तेना अहाँ सब कबो बियाह नहीं करब। बिना माय बाप के इजाजत के बगैर एक पत्ता भी नहीं हिले है। ओहि तरह से हम हिल गेली गा, आ हिल नहीं गेली, घर से बाहर हम डोल गेली गा। अहाँ सब कबो नहीं डोलब। अहाँ सबसे हम रिक्वेस्ट करै छी कि अहाँ सब प्लीज कभी भी अपन माय बाप के आदर करबै, बिना माय बाप के इजाजत के बगैर एक पैर भी नहीं से नहीं करबै। हम गेली मेला, मगर मेला हमारे लिए एहन जिंदगी के बन गेल झमेला कि आइ हमर जिंदगी से भऽ गेल खेला। मगर अहाँ सबसे गुजारिश करै छी हर माता बहनों से कि कभी भी कोई भी लड़का के बहकावा में आकर लड़की बहक नहीं जाए के चाहिए, और कोई भी लड़की के बहकावा में आकर लड़का नहीं बहक चाहिए। सब कोई एक दूसरे के संग प्रेम करे तो माए बाप की इजाजत के बगैर नहीं, और शादी भी करे तो माए बाप की इजाजत के बगैर नहीं, सगाई भी करे तो माए बाप की इजाजत के बगैर नहीं। एहि दुआरे माए बाप ही एक गंगा के रूप होए, ओकरा आगे में कभी छाँव तो कभी धूप होए। एहि दुआरे अपना माए बाप के बिना मान सम्मान दिए हुए कोई भी शादी ब्याह नहीं करब। अहाँ से बेसी यही गुजारिश करब। आइ काल्हि लव लव नहीं हुए, लव तो एक तरह से फांसी के उ फंडा हुए, जकरा खातिर कितनो भी चंदा मांगू तो भी कम पड़ जाए। जिसकी कहू ई छियै जय मिथिला, जय मिथिला। अपन चैनल जे छियै जकर छियै राकेश कॉमेडियन, प्लीज अहाँ सब देखियौ और लाइक कऽ सक्सेस करियौ। एक अपन भी चैनल छियै अपनापन दीन दुखिया, हे भूल नहीं जा बाबू भैया, अपनापन दीन दुखिया यूट्यूब पर बोलियौ हमर वीडियो आ जाए।